कहलिए संजू जते खेत में ज्वाल खीरा है हाँ चलू दुनू ननद हो जाए मिल के आ सबे खीरा तोड़े छी होते बाप बहुते है ज्वाल हम ओहि दिना गेल छली खेत में बहुते खीरा ज्वाल है हाँ हाँ गे दे गे दिया गे ई बुढ़वा के देखी त एको रति लाज शरम लगी है देखी त मुड़ी गोति लेलकै रस्ते पैरा टॉयलेट रही करत एकरा सबके एको रति लाज शरम लगी है एकरो सबके अभी आबऽ के रहल वाह वाह केना उठू मारे सुलबाई जी का भेल देखिए त अते चौरी चाचर है एते घर द्वार बनबी कोठा पर कोठा आ ओहिमे एगो टॉयलेट नहीं बना सकी है तो हैं आ एते खेत नहीं देखाई ओकरा सुझाइए बुढ़वा के कोड़ी फूट गेल आँख में छै रतौनी धऽ लेने बुझाइए मतिया बिन छाड़ि देने तेना देखी त देखी त बेशरम के देखी त एते चौरी चाचर छोड़ के वही टॉयलेट करी है ए भौजी हाँ ये ए, कथी भेल गेलै एते भन भनाइ छी कथी भेल आदमी सब महल पर महल पीटे आ एगो टॉयलेट नहीं बना सके देखी तो बुढ़वा लजबीत जाके केना टॉयलेट करी रस्ते पैरा आ घर में टॉयलेट बनल तो नहीं होते आ वही हक में हवा 10 मिनट से ठाड़ भेल छी आ एको बेर उठा के नाम नहीं ले है आरो मुड़ी कोइत के ही बैठल के ए। शरम कही के ओहि बुढ़बे पर पिताइ छी अहाँ सब हाँ ये हाँ सुनू हाँ। देखियौ ओहि बुढ़बा के की दशा हम करै छियै करू ना बढ़िया से देखिए तो रोड रास्ता पैरा बहु बेटी केकर केकर चली अभी चुप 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 कते बेइज्जत करी ही सब आय आइ समय पाबऽ के रहली है आइ समय तोरा सबके देखी ने देखी ने केना मुंह पर लोटा फेंक देलके हाँ बढ़िया कैली रस्ता रे रस्ता रे केना पंचवा करबै नहीं सुधालू है नहीं सुधालू है बुढ़बा आम चुसना आम देखी ने वही अच्छे छरिया कटी देखी ने लाज न होई गिरली वन बुढ़वा के होने आई जाए हाँ बनने बनने ए हे हे सुना त लाज ना लगे छौ तोरा आय कथी के लाज कथी के लाज कथी के होय शरम बेच के पी गेल था रसार तोरा दूरा पर धरा ओए। धरलू मुंह से मार के बोला तू देखबे तो मुंह से मार के बोला उनटे ए, उनटे देखबा कथी तू छौ तू देखबा तू कथी तू देखबा ओ घिन लगी तोरा संसार आदमी के देख के बट कथी भेट लाज ना लगे छौ ओ तो पूरा गांव में टॉयलेट बन गेलै आ तू एते धनिक मनिक आदमी भ के आ रोड पर एते साफ सुथरा जगह पर जे झाड़ा फिरै छौ शरम बेच के पी गेल छा आय। कथी शरम रे लाज नहीं लगे छौ कनिको कथी के लाज रे कथी के लाज? कथी के लाज अपना गांव में गरीब से गरीब आदमी के टॉयलेट भ गेलै आ टॉयलेट बना लेलकै आ तोरा सन आदमी 10-10 बीघा जकरा जमीन रहतै उ एहने साफ सुथरा जगह पर झाड़ा फिरतै आ गांव में रंग बिरंग के रोग फैलतै थक घिन लगे हमर तऽ घिन लगैया कि तू तोरा सन व्यक्ति हमरा गांव में है आ तोरे सन सन आदमी के लऽ के गांव में बच्चा बूढ़ कनिया सबके बीमारी फैली छै शरम न लगी छौ कनिको हट बीमारी चुल्लू भर पानी में डूब के मर जा हाँ हो बीमारी बीमारी केना फैले छै केना फैली छै हाँ तू बहरा में झाड़ा फिरे छौ हाँ हाँ ओहि पर तऽ माछी लगै छै आ उहे माछी उड़ के जाइ छै आ हम तू जे खाना खाइ छ तोरा घर में जे खाना बनबै छौ ओहि खाना पर ओ माछी बैठी छै आ उहे खाना हम तू खाइ छ बीमारी होइ छै कि ना होइ छै से कहा तऽ ए, माछी तो बैठी है हाँ हँ, ठीके बात कहै छी बौआ। देख ले, एते बक उमर हमरा भेल ग, मुदा आइ तक हम माछी के नहाइत नहि देखली। आइ हो, माछी कहीं नहलकै या? नहि देखली बौआ रे। हो, माछी गंदगी में रहै छै। गू माछी रहै छै गू पर बैठल। उहे माछी की करी, खाना में जाके पूरा खाना में लसेर फसेर दै छै आ उहे खाना हम तू भकोसि भकोसि के खाइ छा। एही के कारण से विभिन्न किस्म के बीमारी होइ छै। देखी बौआ, आ ओतबे गांव के तोरा गांव के शिकायत सेहो होइ छै। गांव के शिकायत तो तऽ होइ छै। ला काका, आइ के बाद तू वचन करा कि आइ के बाद तू बहरा में तू नहीं बैठबा कहियो। ले ने बौआ, हम ले अब कान पकड़ी छियो, आब हम बहरा में धरा नहीं फिरबो। आ जा, आ जा, आ बढ़िया से साबुन से हाथ गोड़ मटिया। साबुन से? हाँ, साफ सफाई में रहा। अरे बौआ, तो चिकनी माटी से नहीं, साबुने से? हाँ, साबुन से। साबुन। ठीक है, जाइ छी बौआ। ले, तू हमर नजर खोलि देले। हाँ हाँ, जा। मुदा आब पानी तानी नहीं फेंक के कम से कम लोग के समझबही। हमरा विचार से। जा, हमहूँ जाइ छी। जाइ छी, लोग सबके नहीं कहिया ही, मुदा ले आब हम नहीं अथी करबो, जाइ छी। यदि अहाँ सब अहू से नीक नीक वीडियो देखऽ चाहै छी तऽ जरूर पोपेट पटेल चैनल के अहाँ सब लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करब।